कते मस्त भौजी छलै हौ। सही में। मस्त ना? हाँ। पटिया ना तो। साला बड़ लफुआ बाजी करा आइए का पूरा लफुआ छोड़ा दे छोरी से मार के रुक। अरे तुम कहो ना, हम तो मिनटों में पटा देबा। पटिया ना। ठीक है, कनी हमरा पटा के तू देखा बता। अरे तो मैं बायां हाथ के खेला है। जा नंबर तो कम। जा नंबर दो क्या पटाखा बजा। ठीक है, तोरो बुझ पार्टी लगता। हां ठीक ठीक, पार्टी लगता। ठीक है ठीक ठीक, दौड़ पार्टी। हां पार्टी दबा। अखन पटाखा देबा। ठीक है जल्दी आओ। दीदी दीदी दीदी, ए दीदी रुके ना। क्या है? बोले क्या वहाँ जो है ना कराटे वाला लड़का है? वो आपके लिए बहुत गंदा गंदा कमेंट करता है। आप ऐसे कीजिए, उसको जाके दोनों कान में दो घमा चला लगाइए। ठीक है? रुके बताती हूँ मैं। ठीक है आप। हे रहा नहीं जाता। सही में नंबर का रहल है, आवे भी जाए तो बातचीत हेबे हेते। कौन बुलाया मुझे? हम बुलाए थे मैडम, हम। हे अहाँ के बहिन तो मरि गेल, हम तो वही लऽ के टाइम पास कऽ रहल छी। बुलिया ई छौड़ा जे है से कंसो लैत रहे छै जे बाबू की करे है मौसी जरे। कतो हेतै देखबे ना नी। बाबू कतौ है जाने दियो अपना तुम। बाबू हो बाबू, की भेल हौ? होली खत्म भ गेलै, आब तो मौसी के पहुंचा दह। 2 दिन और रहने, 2 दिन के बाद दो एबै। बाप के जीज दूध बूढ़ भ गेल, अब तक छिना पन्ने के बाप। अच्छा सबटा राहेर देखै छह कीड़ा लागि गेलै छौड़ा। बाबू हो बाबू, बाबू की भेल हौ? आब खेत देखे के नहीं, चलो घर। सरकारी नौकरी लागि गेला की? ए नौकरी की लगले, खेत दलिया बेच। चलो टोटो बुलाबै छौ। बउआ फलना के तो देखै छी बहान के खाली सब दिन झगड़े होइत रहै छै रौ। पता नहीं भाई की कथी ला झगड़ा होइत छै, समझ नहीं अबैया। सब के अंगना में आप छै ना, कोई केकरो बात नहीं मानै छै, झगड़ा हेतै ना। अच्छा के बात है। हां से वाली बात छै। अब बैस। तो हम कहलियो की हाल हो मनोज? दूर बड़ा बेकार हाल है। की कनिया के कितनो समझाबै छियै, समझे नामे समझबे नहीं करो। रे बउआ एगो पुरना कहावत बुझल हो? की? पहिले ककरो प्यार से समझाबो। ठीक। आ प्यार से नहीं समझलो तो लात से समझाबो। से बात सह बात। प्यार से समझा के थक गेल छियै तो लात से समझाबो ओकरा। बात बहुत लात से समझे से वाला हाल करो। इहा करबे समझते हम। जा ठीक है जा ठीक। चलो अपनो चलो अपनो की करब त बैस चलो। के नहीं चढ़ू ना गिर पड़ब। पता ये कोनो जारना हो कि भरि दिन कमाइ छी, कमाइ ला छी कहियो जारना ने तरना हो के तोरे हट। अरे नहीं चढ़ू ना गिर पड़ब। कहै छ चढ़ा देला के। रुक मौगी तू बात से लात से सुन, रुक उठा दे नीचा। रे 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 किया मारे छे रे? छोड़ ना की भेलै? किया ना तुम कि जे आदमी बात से सुने लात से सुनता है। रे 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 निया निया निया। मिस्त्री साहब सुन सुन, एक आदमी ईटा ला, अरे तू ले मसाला ला के आ जाओ जल्दी जल्दी आ। ठीक है रख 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 जो रे मसाला लगा जल्दी तू। ये मिस्त्री अच्छा रख। बाप गैर मारे छौ वंश बुढ़ै छै तऽ एहने एहने जन्म लै छै बहिन चोबन। कनी खैनी खा लै छी पहिले। हे बाबू खैनी बाद में क्या, पहले मिठाई खा। खैनी तो खेबे कर। कथी के खुशी में हो? पहले खा ना मिठाई तू। आइ तक तो तू कहियो नीक काज करबे नहीं केला। आइ तो मिठाई खाना है, बड़ नीक काम करके आयल छी मिठाई खाना। अच्छा आप बताबो कथी के खुशी में मिठाई खेल हन? उ जे रहो ओहि बात के खेत। हां सार के बेच देलिए। चला जा भोसड़ी के। दुनू छौड़ा गेलै से अखन तक नहीं एलिया। जो दुनू कतऽ की करै छै कोनो था पता नहीं रहै छै। बाबू आब हम ई घर में नहीं रहब, हमरा बंटवारा कर दो। हाँ बंटवारा तो कर देबो, लेकिन भैंस हो चरे भी तू, घास काट के भी तू, दूहते ही आ दूध पीबो हम। अच्छा सुन ले, गाड़ी हो मोटरसाइकिल, तेल भरे भी तू, हवा भरे भी तू आ चरबो हम। तो सुन लो हमरो बात, जहर लोग के भैया घरबा हम, पीबा तू। रिजल्ट निकले वाला छै, आइ तऽ हमर बेटा फर्स्ट डिवीजन मारनी हे हेतै, पूरा गांव के भोज करबै आइ। की करै छै बाबू? की भेल हौ? कनी ओछरा तोछरा कनी ओरी अथी तऽ उल्टा ए दै उ छियै। मुखिया न रह के मुखिया? उ गांव के मुखिया जे रह। अच्छा की भेल? ओकर बेटा फेल भ गेलै। फेल भऽ गेलै? हां, फेल भऽ गेलै। आ आ सरपंच जे रह। अच्छा, सरपंचो के बेटा फेल भऽ गेलै? ओकरो बेटा फेल गेलै। फेल भऽ गेलै। अच्छा। उ मास्टर साहब जे रह, हेड मास्टर। हाँ हाँ हाँ, ओतऽ वाला। हां हां, ओकरो बेटा फेल भऽ गेलै। अच्छा, जे फेल भेलै से ओकरा तू के तोरा की भेल से कह ना। हम? हाँ। हम कोन प्रधानमंत्री के बेटा छी जे हम पास भऽ जेबै? मैट्रिक के रिजल्ट निकलती है, देखे छी छौड़ा की करे है, पास करे है कि फेल करे है। प्रणाम चाचा यौ। हाँ, खुश रह, खुश रह। की बुआ, पास भेला कि रिजल्ट फेल? निकलले, हम सब पास भऽ हमहूँ गेली। पास भऽ गेलियै। पास भऽ गेला? हाँ यौ। अच्छा, ठीक छै, मुँह मिठाई खा ला, मिठाई खा ला, मुँह मीठ कर। धिया पुता छने हो। कोन डिवीजन भेला? Second division. First division. ठीक छै, जा जा, हमरो छोड़ा अबैत हेतै। ठीक छै। ठीक है ओहो चाचा, फर्स्टे ठीक। भेल हेतै। जा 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 जा। ठीक है चाचा, ठीक है, जाइ छी हम सब। आब मिठाई खा। कोन डिवीजन? बाबू, हम तऽ फेल भऽ गेलियै। ओ सार, तोरा तऽ मिठाई नहि, तोरा तऽ जहर खिबै के चाही। चोरी के छौरी मौगी के चक्कर में नरना। साला को घर में टेंशन है के घर हो भाई, जाइ छै ड्राम के फेंके देला। बड़ टेंशन चलो घर में अभी, ये वो टेंशन है घर हो भाई। जल्दी भाग दे, जाइ छै पोखरिये में फेंक देबे भाई। नहीं ड्राम रहत, नहीं टेंशन रहत घर में हमरा। ड्राम लऽ के जल्दी जल्दी आय। हाँ हाँ, कतऽ छौ? कतऽ जाइ छै एते सुंदर ड्राम लऽ के? अरे, तू सब नहीं बुझै छ, अभी ड्राम वायरल भऽ रहल छै। टेंशन के घर ड्राम है। जाइ छै फेंकला ड्राम। कभी हम कनिया से झगड़ा भऽ गेला। ठीक है, जा। ओए, जब कितने मच्छर काटे भाई। कतऽ गेलै कनिया हमर? माल है भाई, सब गोलमाल है। अरे भाई, घर में ड्राम को साहब भागा देबै। ओ भाई, ओए ओए।